इंस्टाग्राम पर चारि पाँचटा गीत सब देखबै जे बहुत ट्रेंड कऽ रहल छै अखन, जेकि अखन जे हर उमेरके जे लोकसभ हेतै, हुनका सबके यूजर सब छै, हुनका सबके सबके खूबसँ झुमाबि रहल छै। ओकर बीट, ओकर ट्यून, ओकर ट्रैक सब सबके झुमाबि रहल छै। अखन ओहिपर लाखो लाख रील्स बनि चुकल छै। कोनो पर 34 लाख, कोनो पर 24 लाख रील सब बनि चुकल छै। तहिनामे पाँचटा गानामे कहबै तऽ ट्रेंडिंग जे गीत सब अखनके अछि, प्रीटी लिटिल बेबी, जेकि 1961मे रिलीज भेल रहै, जेकि अचानकसँ 2025मे खूबसँ ट्रेंड भऽ रहल अइ। लोकसभ ओहिपर खूबसँ रीलसभ बनाबि रहल अइ। हर उमेरके लोकसभके पसन्द आबि रहल अइ ओ गीत। तहिना छलै एकटा गीत जे सफायर, जे एड शीरन द्वारा लिखल गेल छल, जेकि इण्डियाके स्ट्रीट कल्चरके देखायल गेल छल जाहिमे। ओ गीत सेहो लोकके ई गीतके विशेष बनेलक जे शाहरुख खानके वीडियो सेहो ओहिमे रहै। ओहिसँ ई गीतसभ आरो विशेष बनल अछि। अरिजीत सिंहके आवाज रहै गीतमे, जेकि अखन जहियासँ ई रिलीज भेल छै गीत, तही हफ्तासँ खूबसँ ट्रेंड भऽ रहल छै। तहिना गीत छै एकटा शेकी शेकी, जाहिपर तऽ सेलिब्रिटियो सब ओकर हुक स्टेप कॉपी कऽ कऽ बनाबि रहल छै। खूब ओहिपर रील सब, वीडियो सब ओहूपर बनि रहल छै, जेकि एकटा मराठी पॉप ट्रैक छै। तहिना एकटा गीत छै तड़पाओगे तड़पालो। केकरा नहि पता छै अखन ई गीत? सबके ओहिपर अपन साथी सङ्गे, अपन केकर केकर सब सङ्गे, जे अपन प्रियजन सब छथिन, हुनका सब सङ्गे रील सब बनाबि रहल छथिन। इहो गीत ओना तऽ 1959मे रिलीज भेल रहै, मुदा अखन अचानकसँ इहो गीत 2025मे आबिकऽ खूब सारे ट्रेंड भऽ रहल अइ, ट्रेंड कऽ रहल अइ, किए तऽ एकर जे रेट्रो वाइब्स छै ने, जेकि जेनजीके बहुत पसन्द आबि रहल छै, तऽ ओ सबसँ भऽ सकैए। तहिना एकटा छै गीत सैयारा फिल्मके तुम ही हो गीत, जेकि भरिखरे रिलीज भेला, जाहिसँ कि अखनके मतलब ओहो गीत बहुत ट्रेंड भऽ कऽ रहल अछि। एहिना आब सोशल मीडियाके जमाना छै। अखन लोकसब एहिना मतलब समय समयपर एहिना नया नया गीत सब अबैत रहतै आ ट्रेंड करैत रहतै।